नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नवनिर्वाचित सांसद सब पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण केलनि मुख्य प्रशंसा। प्रतिनिधि सभा के नवनिर्वाचित सांसद सब पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण केने छथि। बृहस्पति नया बानेश्वर स्थित संघीय संसद भवन में प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य पशुपति शमशेर जबरा नवनिर्वाचित सांसद सबके पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण करौलनि। शपथ लेब नवनिर्वाचित सांसद राष्ट्रीय पोशाक तथा अपन अपन संस्कृति झलकाब जेहन कपड़ा में सजि कऽ संसद भवन में पहुँचल छलनि। संसद सचिवालय के अनुसार 26 गोटे सांसद विभिन्न 14 टा मातृभाषा में शपथ लेलनि तऽ संघीय संसद सचिवालय जानकारी सेहो देलक अछि। एहिसँ पहिने प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य जबरा बुध दिन राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी सँ शपथ लेने छनि। प्रतिनिधि सभा में प्रत्यक्ष निर्वाचित 165 आ समानुपातिक प्रणाली सँ निर्वाचित 110 क कुल 275 गोटे सांसद रहल छथि। धनुषा में विंगर गाड़ी आ मोटरसाइकिल ठोकेला सँ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में धनुषा के शहीदनगर नगरपालिका 5 धबौली रहनिहार 20 वर्षक अरुण मंडल आ 25 वर्षक ज्ञानी मंडल के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। ये दोनों गोटे मोटरसाइकिल में सवार छलनि। बुध दिन साँझ करीब 7 बजे के समय में धनुषा के सबैला नगरपालिका 10 सिमरारी आ शहीदनगर नगरपालिका के हवाबी के बीच खंड में ना 5 ज 8440 नंबर के विंगर गाड़ी आ ज 11 प 5473 नंबर के मोटरसाइकिल ठोकैला से दुर्घटना भेल छल। एक गोटे युवक के घटनास्थले में मृत्यु आ दोसर गोटे के प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाज के क्रम में मृत्यु भेल धनुषा प्रहरी प्रवक्ता डीएसपी प्रदीप बहादुर छेत्री जानकारी देने छथि। दुनू गोटे के लाश पोस्टमार्टमक लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में राखल गेल अछि आ थप अनुसंधान सेहो शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। सुरक्षा निकाय आ भन्सार सहित के संयुक्त टोली पर्सा के भिसवा बाजार में छापा मारि कऽ 4 लाख मूल्य बराबर के चाउर बरामद केलक अछि। छिफरमाई गाउँपालिका 5 भिसवा बाजार सँ भन्सार छानि कऽ आनल गेल 4 लाख मूल्य बराबर के 312 बोरा चाउर बरामद कयल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल नेपाल नम्बर 2 छिन्नमस्ता वाहिनी महोत्तरी के प्रमुख सशस्त्र प्रहरी नायब महानिरीक्षक गणेश ठाडा मगर के सीमावर्ती भारतीय बाजार सँ भन्सार छानि कऽ चाउर आनल गेल आ बिसवा बाजार में भण्डारण कऽ कऽ राखल गेल सूचना मिलल छल। वएह सूचना के आधार में खटल नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी आ वीरगंज भन्सार के टोली चाउर बरामद केलक अछि। स्थानीय बिस्मिल्लाह मियाँ कहल गेल व्यक्ति के घर में गोदाम सँ सीटम सोना लिखल 20 किलो दर के 311 बोरा चाउर बरामद कयल गेल सशस्त्र प्रहरी बल नंबर 13 गन हेड क्वार्टर पर्सा के निमित्त सशस्त्र प्रहरी नायब उपरीक्षक संतोष कुमार बस्नेत जानकारी देने छनि। प्रतिनिधि सभा के नवनिर्वाचित सांसद सब सदन के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाब अपन भूमिका केंद्रित करब जिक्र केने छथि। बृहस्पति दिन पद तथा गोपनीयता के शपथ लेने बाद में प्रतिक्रिया दैत ई सब गोटे जनता संग केने प्रतिबद्धता कार्यान्वयन करैत सदन के प्रभावकारी रूप में आगा बढ़ाब भूमिका खेलब जानकारी देलथि। शपथ के बाद कांग्रेस सांसद गगन थापा देश के आगा बढ़ाब आवश्यक नीति नियम बनाब लेल काज करब जानकारी देलनि। सांसद के रूप में एहिसँ पहिने अनुभव के आधार में नया सांसद सबके संगे लऽ कऽ आगा बढ़ब संगे ओ व्हिप के गलत प्रयोग के सेहो रोकब ऊपर जोर देलथि। अहिना कांग्रेस के दोसर सांसद विश्व प्रकाश शर्मा पहिल बेर सांसद के रूप में सदन प्रवेश केने आ अपन अवसर सबके पूर्ण रूप में काज में परिणत करब जिक्र केलथि। अहिना माओवादी केंद्र के सांसद शक्ति बस्नेत बदलल नया परिस्थिति में नया जिम्मेवारी के रूप में जनता के आकांक्षा के पूरा करब धारणा रखलनि। संगे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति एवं सांसद रवि लामिछाने शपथ लैत में जिम्मेवारी बोध के महसूस भेल जानकारी देने छनि। अहिना राप्रपा सांसद ज्ञानेन्द्र शाही संविधान में लिखल जनता के विषय सबके संस्थागत रूप में कार्यान्वयन कर कऽ कार्यान्वयन करऽ लेल आवाज सेहो उठायब जानकारी देने छनि। संगे जनमत पार्टी के अध्यक्ष एवं सांसद सीके राउत सदन आ सरकार में सहभागी भ क देश के आगा बढ़ाएब धारणा रखने छथि। अलि पछाडि कस्तो हुन्छ भने एकदमै यान्त्रिक जस्तो हुन्छ। सरकार पक्ष एक ठाउँमा, प्रतिपक्ष एक ठाउँमा, अनि हामी क्रस पार्टी काम गर्दैनौँ। थुप्रै नयाँ साथीहरू आउनुभएको छ, मेरो पार्टीमा हुनुहुन्छ, अरू पार्टीमा हुनुहुन्छ, उहाँहरूलाई देखिरहेको छ आज धेरै एकदम साइड छ। अब मसँग केही अनुभव पनि भयो, म उहाँहरूसँग मिलेर यो पार्लियामेन्टले नै गर्नुपर्ने केही फङ्सन छ आज हामीले गर्नै नसक्यौँ। यो राजनीतिको केन्द्र पार्लियामेन्टले बनाउनु पर्नेछ, त्यसमा काम गर्न चाहन्छु। मलाई के विश्वास छ भने नयाँ आउनुभएको साथीहरू ओपन हुनुहुन्छ, यो विषयमा काम गर्न तयार हुनुहुन्छ भने। 79 मा सम्पन्न निर्वाचन पछिको प्रतिनिधि सभाको है सदस्यका रूपमा आज सबै सदस्यहरूले शपथ ग्रहण भएको छ। त्यति दिन हो म पहिलोपटक सांसदको रूपमा शपथ लिएर तपाईँहरूको सामान्य उपस्थित छु। शपथ लिँदै गर्दाखेरि मैले अक्षरहरू पढ्दै गर्दाखेरि लेखिएका चाहिँ अक्षरहरू थिए, ती अक्षरमा म केन्द्रित, शब्द बोल्दै गर्दा त्यहाँ केन्द्रित र मेरो मस्तिष्कमा चाहिँ आजको दिन अथवा यो लोकतान्त्रिक पद्धतिमा योगदान भएका शहीदहरू म सम्झिरहेको थिएँ। मलाई बडा भावुकता फिल भयो। अनि कति शपथका अक्षरहरू पढ्दै गर्दाखेरि ती अक्षर खबरनालाई कारण पनि हुँदैन। कति धेरै जिम्मेवार बन्न सक्नु पर्दछ, कति धेरै सम्झाइ। अघि एकजना साथीले भन्दै हुनुहुन्थ्यो जन्मदिन म निर्वाचित भएर गएर अपेक्षाहरू को आधारमा हामीले हाम्रो जिम्मेवारीलाई निर्धारण गर्नुपर्ने हुन्छ। यस अर्थमा अब व्यक्तिगत रूपमा जिम्मेवारी निरन्तरता देखिए पनि यसलाई नयाँ जिम्मेवारी खर्चमा हामीले नयाँ जिम्मेवारी बोधका साथ हामी यहाँ प्रवेश नगर्न पुगिराखेको छ। निर्वाह गर्नुपर्ने जिम्मेवारीले यी सबै काम गर्नको लागि सुशासन अपरिहार्य हाम्रो जिम्मेवारीहरूलाई निर्धारण। अब यति पहिलो अनुभव एकदम जिम्मेवारी बोध भएको, एकदमै अनौठो अनुभव त भयो, तर एकदम जिम्मेवारी बोध भयो जस्तो महसुस भयो। पार्टीको धारणा के? राष्ट्रपतिको सवालमा हामीले वास्तवमा भन्ने हो भने हाम्रो अवधारणाको राष्ट्रपति त नन पार्टिसन नै हो, राजनीतिभन्दा बाहिर रहेकै हो। तर हामीले त्यसो भनिरहँदा त्यो परिकल्पना एउटा स्वरूपको परिकल्पनाको कुराकानी गर्नुपर्ने हुन्छ। त्यस ढङ्गमा अब एउटा स्वच्छ छवि भएको मान्छे हुनुपर्छ भन्ने हाम्रो धारणा रहि नै आएको हो। तर अहिले यसबारेमा पनि अब भएका अहिले जति पनि राष्ट्रपतिका लागि दावेदारहरू जुन देखिएका छन् उहाँहरू अब संस्थागत रूपमा नीति बनाएर कार्यान्वयन गर्नुपर्छ। कार्यान्वयन गर्ने बाहेक सदनबाट आवाज अगाडि बढ्छ। कस्तो भन्दै आएका पुगेर शिक्षा किसान कसरी कसरी अगाडि बढ्नुपर्छ जस्तो लाग्छ। सरकार गठन प्रक्रिया कसरी अगाडि बढ्नुपर्छ, देशको राजनीति कसरी अगाडि बढ्नुपर्छ। सरकार गठन प्रक्रिया आजबाट खास सोध्ने हो होइन। अब त्यसमा चाहिँ सकारात्मक रूपमा हामी पनि अब समावेश नै वातावरण छ, त्यसमा हामी सकारात्मक सरकार पुगेर। शपथ के बाद प्रतिनिधि सभा के नवनिर्वाचित सांसद सबके स्वागत तथा सम्मान में संघीय संसद सचिवालय जलपान समारोह के आयोजना सेहो केने छल। नेपाल समाजवादी पार्टी के संघीय परिषद अध्यक्ष महेंद्र राय यादव बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा सदस्य पद के शपथ नहीं लेने छैन। उमेर विवाद के कारण यादव संसद भवन पहुँचलाक बादो शपथ नहीं लेलथि। ओ नागरिकता उमेर 85 वर्ष रहल संगे वास्तविक उमेर 66 वर्ष मात्र रहल कारण संसद भवन में शपथ नहीं लेलथि। उमेर विवाद रहल कारण अपने नैतिकता के आधार में संसद भवन नहीं गेल जिक्र करैत अध्यक्ष यादव नागरिकता में भेल उमेर के सच्याबो प्रक्रिया शुरू केने जानकारी सेहो देने छैन। अहिना शुक्र दिन प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य पशुपति शमशेर जबरा से शपथ ग्रहण करबाक हिनकर कार्यक्रम रहल जानकारी देलथि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल सरकार गठन के विषय में नेता सब बीच कोनो छलफल नहीं कयल गेल जानकारी देने छथि। बृहस्पति दिन संसद भवन नयाँ बानेश्वर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष नेपाल दल सब नेता चयन के लेल अखन व्यस्त अइ आ अपने सेहो अस्वस्थ रहला से गठबंधन के सरकार गठन के विषय में अखन कोनो प्रकार के छलफल नहीं कयल गेल जानकारी देलथि। अहिना जल्दीए गठबंधन के बैसार बैसला से बाद सरकार गठन के विषय में छलफल कयल जायत हिनकर कहब छल। प्रधानमन्त्री र माओवादी अध्यक्ष प्रचण्डले तपाईँसँग भेटेर भन्नुभयो, काङ्ग्रेसले ब्रिटिस थप दिन तयार हो। नेताहरूको बिचमा तीर्थ पार्टीहरूको जुन चाहिँ हामीले सम्पर्क चलाउन यहाँ जेलाई पनि पहिलो कुरा के हो भने यो गठबन्धन तपाईँलाई थाहा होला 64 सालमा नै मलाई राष्ट्रपति के प्रस्ताव रहेछ। त्यसपछि त्यतिखेर मैले भनेको थिएँ मेरो उमेर पुगेको छैन, अब के अब यो त्यसमा अब अहिले यस बारेमा केही भन्नु पहिले उमेर पुग्यो पुगेन। ओ नेपाली राजनीति में अपने देने भूमिका के अपेक्षा अनुसार आगा बढ़ब जानकारी देने छलथि। क्रिकेटर संदीप लामिछाने पूर्व पक्ष के लेल थुना में पठाव काठमाडौँ जिला अदालत के आदेश विरुद्ध पड़ल रिट ऊपर सुनवाई स्थगित भेल अछि। काठमाडौँ जिला अदालत जबरदस्ती करनी के अभियोग ऊपर सुनवाई करैत लामिछाने के पूर्व पक्ष के लेल थुना में राख आदेश देने छल। वह आदेश विरुद्ध उच्च अदालत पाटन में पड़ल पुनरावेदन ऊपर के बृहस्पति दिन कहल गेल सुनवाई स्थगित भेल अछि। बृहस्पति दिन न्यायाधीश दय महेंद्रनाथ उपाध्याय आ किरण कुमार पोखरेल के इजलास में पेशी तोकल गेल छल, मुदा लामिछाने के कानून व्यवसायी के दिस सँ पेशी स्थगित कयल गेल अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अखन पहिने के प्रधानमंत्री बनत संबंध में सल्लाह भ रहल जानकारी देने छथि। बृहस्पति दिन संसद भवन नयाँ बानेश्वर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत प्रचण्ड गठबंधन के नेतृत्व में सरकार गठन होब कहैत प्रधानमंत्री के संबंध में सल्लाह भ रहल जानकारी देलनि। प्रचण्ड शांतिपूर्ण आ सफल रूप में निर्वाचन सम्पन्न भेल संगे शपथ ग्रहण सेहो उत्साहपूर्ण ढंग से सम्पन्न भेल आ सरकार के संबंध में सेहो यह अनुरूप आ एही प्रकार से काज कयल जाइत जानकारी देने छथि। निर्वाचन प्रदेश र सङ्घको शान्तिपूर्ण र सफलतापूर्वक सम्पन्न भयो। आज शपथ ग्रहण पनि राम्रोसँग बडो उत्साहको वातावरणमा सम्पन्न भयो। अब सरकार पनि त्यसै गरी बन्छ र काम अगाडि। रामचंद्र पौडेल शक्ति बाँटफाट के विषय निर्णय करब बाँकी रहल जानकारी देलनि। पौडेल आब अपने संसद में अधिक केंद्रित रहब जानकारी सेहो देने छथि। भयो भने हामी त्यसपछि छलफल गरौँ। काङ्ग्रेससँग जानुहुन्छ कि पनि समर्थन त गर्नुहुन्छ होला कि नै? एम्हर राप्रपाक अध्यक्ष राजेन्द्र लिङ्गदेन बड़का राजनीतिक दल सब कांग्रेस आ एमाले स्थिरता के लेल सरकार बनाए यह अपन चाहना रहल जानकारी देलथि। सरकार निर्माणको लागि मात्रै समर्थन गर्ने अथवा चाहिँ मन्त्री पदका लागि मात्रै सरकारमा जाने यी दुवै कामहरू हामी गर्दैनौँ। कारणसहित अब सरकार बन्दाखेरि हिजोको अवस्थामा फरक पर्यो त सुशासनको दृष्टिकोणले सेवा प्रवाहका हिसाबले आउने सरकारले फरक ढङ्गको क्रियाकलापहरू ओ निर्वाचन में अपेक्षा केने अनुसार परिणाम नहीं एलो पर जिम्मेवारी पूर्वक रूप में काज कर सांसद सबके निर्देशन देने छथि। आई भिनसरे से काठमाडौँ उपत्यका सहित देश के पहाड़ी तथा तराई के विभिन्न भूभाग में ठंडा हवा आ धुइन लागल अछि। अधिक स्थान में लागल धुइन तथा ठंडा हवा क्रमिक रूप में सुधार होइत जाय संभावना रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग मौसम पूर्वानुमान महाशाखा गौचर विमानस्थल जानकारी देलक अछि। ठंडा हवा आ धुनी कारण तराई के जिला समेत जनजीवन प्रभावित होबय लागल मौसमविद प्रतिभा मानधर जानकारी देलनि। हिनकर अनुसार पश्चिम तराई के जिला कंचनपुर, कैलाली, बर्दिया, बाँके, दाङ, कपिलवस्तु, रूपन्देही, नवलपरासी पूर्व, नवलपरासी पश्चिम अहिना मध्य तराई के जिला में चितवन, पर्सा, बारा, रौतहट, सर्लाही, महोत्तरी, धनुषा आ पूर्व तराई के जिला सिरहा, सप्तरी, सुनसरी, मोरङ आ झापा में भिनसरे सँ ठंडा हवा चलि रहल संगे धुइन के कारण हिलडुल करऽ में समेत समस्या भऽ रहल अछि। अखन नेपाल के पूर्वी भूभाग में पश्चिम न्यूय चापीय प्रणाली के आंशिक प्रभाव रहला सँ मौसम बदली भेल अछि। अखन प्रदेश 1 बागमती आ गण्डकी प्रदेश के पहाड़ी भूभाग में आंशिक बदली रहि कऽ तराई के विभिन्न भूभाग में ठंडा हवा आ धुइन रहल जल तथा मौसम विज्ञान विभाग जानकारी देलक अछि। विभाग के अनुसार आइ प्रदेश 1 आ गण्डकी प्रदेश के पहाड़ी भूभाग में आंशिक बदली रहत त अहिना राति के समय में प्रदेश 1 के पहाड़ी भूभाग में आंशिक बदली रह विभाग अनुमान सेहो केलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी के दाम लगातार बढ़ लागल अछि। आइ फेर सँ तोला में 300 रुपैया सँ बढ़ल सोन आइ 1,01,500 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। काल्हि खन सोन तोला के 700 रुपैया सँ बढ़ल छल। अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन के दाम बढ़ला सँ नेपाली बाजार में सेहो दाम बढ़ल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। अहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। आइ चांदी तोला के 5 रुपैया सँ बढ़ि कऽ 1405 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मंगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।